मिथिलाक माटी मे शिक्षक कोनो नौकरी नहि, बल्कि एकटा तपस्या छल। ऐतिहासिक और शैक्षणिक डेटा देखू त मिथिला ओ भूमि अछि जतय मंडन मिश्र जकाँ विद्वान छलाह, जिनक घर मे मैना सेहो संस्कृत मे शास्त्रार्थ करैत छल। गहन तथ्य ई अछि जे अयाची मिश्र जकाँ महान शिक्षक कहियो कोनो राजा सँ दान नहि लेलखिन आ निःशुल्क मे शिक्षा के परंपरा के जिंदा रखलखिन। मिथिलाक उपाध्याय आर महोपाध्याय पदवी के पाबऽ लेल पूरा भारतक विद्वान तरसैत छलाह। मुदा आजुक विडंबना देखू, जतय कहियो नालंदा और विक्रमशिला मे रास्ता मिथिला सँ जाइत छल, ओतय आइ हमर शिक्षा व्यवस्था दम तोड़ि रहल अछि। हमर बच्चा बाहर पढ़य के लेल पलायन कऽ रहल अछि। की हम मिथिला के फेर सँ विश्व गुरु बना सकैत छी? अहाँ के जीवन मे कोनो एहन मैथिल शिक्षक छथि जे अहाँ के भविष्य बदललनि? कमेंट मे जरूर बताउ। धन्यवाद।